नुनगर, चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। बाप रे बाप, कखनी औते? काम करत करत हम तंग भऽ गेल। अंगना बहारत बहारत हम तंग भऽ गेलियै। कखनी औते बजर खसुआ? आइ आबै बजर खसुआ तऽ हम देखबै छियै ओकरा। एकटा बुढ़वा पी खाइ छै आ बीड़ी आ सिगरेट पीते रहै छै दिन राति। काम करत करत खाइ छै आ घरमे बैठ कऽ बीड़ी सिगरेट पियै छै। कुछो कामे ने पूरा छै। कनि आबऽ दे बजर खसुआ के पहिले। कथी होइ छै? जते काम नहि करै छै तते हइये करै छै। तोरा बाप के नौकर छियौ की अंगना घर बाहर दिन राति काम करबौ? अरे बाप रे बाप, कठर आ कनि धीरे धीरे कर न, एको रत्ती जान। अपना नैहरा में रहै छलै तऽ करबो नहि करै छलै, खाइ छलै, पियै छलै, ऐश करै छलै, सुतल रहै छलै। आइठना करैत करैत हम मरि गेल छी। अरे बाप रे बाप, तऽ कहै छै कोई पहाड़ तोड़ि के लाबै लए, बाप रे बाप। अच्छा ठीक छै, आबै पहिले बजर खसुआ तब देखबै। आ बाप रे बाप, कथी ला हल्ला करै छियै अहाँ? कथी ला हल्ला करै छियै? देह से बियाह के काल ने देह से करबैत करबैत नौकर नहि तऽ हमरा अथी कऽ देने छियै, नौरी बना देने छियै, नौकरनी बना देने छियै। जानी जात के काम कोन होइ छै? कोन काम के होइ छै? करतै खाली काम हम? करतै बुढ़वा, खाइ छै, पियै छै, भरि भरि दिन सिगरेट आ अथी खैनी खाइ छै। आब तऽ ओ बैठल रहै छै। कमा के अरैज देलकै जे अरजै के छलै से, आ हम भरि दिन जाइ छियै माटि ताटि काटि कुटि के कहुना के दालि चाउर कीन के दै छी, भरि पेट खाइ छियै। अंगना घर खाने बनबै मे तबाह भऽ जाइ छियै अहाँ। हमरा बुते नहि तो कोनो काम करत। हम सब काम करत तऽ हमरा बुते नहि तो करत। के करतै काम? करबी तऽ हम भागि कऽ चलि जेबै। करतो काम, नहि तऽ हम नहि रहबो। बाप करतै बुढ़ारी मे काम? बुढ़वा नहि करतै काम तऽ अहाँ करबै ने काम? हमरा बुते हेतै? घरक काम करबै हम, अंगना घर निपबै तऽ कमा के के लौतै? ई चाउर दालि कतऽ से औतै? खेत पथार छै ओते? तऽ बुढ़वा नहि करतै तऽ नौकर आनि दिअ, नौकर बनाओ के काम कराओ। आ नौकर के पाइ कतऽ से देबै हम? हमरा बुते नहि हाथ रहल, आब नहि रहब, हम जाइ छी नैहरा। हे, नैहरा नहि जाउ, बुझलियै? नहि नौकर आनबै तऽ हम भागि जाइ छी। हम केना चाहे सब काम हेतै। हम जाइ छी, कनि बाबू से पूछि लै छियै, बुझलियै? अहाँ भागू नहि, ताबे काम करू आ हम अहाँके कोनो व्यवस्था कऽ देबै। अहाँ नौकर नहि आनबै ने? हँ। अहाँ करबै ने काम? हम केना करबै? कमा के नहि लेबै हम। तऽ अहाँ अपना बाबूजी के कहियौ। अच्छा, से हम जाइ छियै कहबै। अहाँ जा जाउ, ताबे काम करू गऽ। हे, नहि तऽ ताबे छोड़ि दियौ, बाहर नहि जाउ, खाउ गऽ भरि पेट। हम जाइ छी बाबूजी लग कनि। अच्छा ठीक छै। कथी पियै छहो? आय? कथी पियै छहो? आय सिगरेट पिए छै, की कहै छ? हमरो दए ने कनि एक सोट। अरे सिंधी भाटा, सिगरेट पीबै छै? हो। आ कथी भेलौ? एगो बात कहियो। आ कही ना, कही ना। हमर कनिया भागि जेतै। आय, कथी भेलौ? हमर कनिया भागि जेतै। तोहर कनिया भागि जेतौ? हँ। आ बियाह करे ले लोन लगा छलो कनिया, सिंधी भाटा लोग नहीं अभी कनिया एगो समरे नहीं छौ। आब की ओकरा मारि काम करऽ पड़ै छै, कहै छै काम नौकर लाबि दिअ, केना करबै? आइ कहै छौ तोहर कनिया नौकर लाबि देला, काल्हि कहतौ हाथी लाबि दे। तू एगो हाथी लाबि दिया, मरद नहीं छियै रौ जे कनिया के रखबे? भागि जेतै ओते चिकन कनिया, हम केना करबै? कनिया भागि जेतौ? हमर सिगरेट तो मुझा देलकै आ एगो तोरा मौगी ने झमरे छौ। आब केना करबै तऽ भागि जेतै तऽ? आ भागि जेतौ तऽ हम कथी करबौ? एगो काम करऽ ने। आ कथी कहै छै? हे। नौकर तऽ अपना आर बुते हेतऽ नहि राखल। नौकर कतौ रखै छै? हम तऽ अपने नौकरी करै छी। हाँ। एगो काम करऽ ने। आ कही ने। कनी जे छै ने, हाँ। हम तऽ चलि जाइ छी भिनसर के काम करै लए। हाँ। तऽ तू जे छै ने से कनी अंगना तंगना बर्तन तर्तन कनी माजि दीह। चिन्हरी बता रे, कथी कहली रे? कनी बर्तन तर्तन माजि देबह तऽ नहि भागतै। रंजिन बड़ा तोहर कनिया खातिर हम बर्तन माजियो रे। ऐ बुढ़ारी में तू हमरा कनिया लाबि के गजन करै छै, आँय? चिन्हरी भटार गांव समाज में छै बेटी पुतोहु कि नहि रौ? तोरा सन सन बेटा छै कि नहि? आइ हम बर्तन माजियै आ चिन्हरी भटार मारबौ से हम अखने से। अहे नहि जे माजबो है ने बर्तन, हाँ। हमर कनिया जेतै नैहरा। अच्छा। हमहूँ चलि जेबै भागि के ससुरारि, खाइत रहे अलुआ। आ तू भागि जेबै रे? अरे या, आ तू भागि जेबै? हमहूँ चलि जेबै ससुरारि। अरे खाइत कनिया रहे बुढ़ारी में अलुआ के रति बर्तन माजि देबह तऽ खाय ला भेटतह ने। अरे कनिया के जान ने दही, दोसर कटबो तू नहीं ने जो। नहीं, हम पेट खाइ ले। आब एहन कनिया हमरा नहीं भेटत फेन दोहरा के, हम नहीं जा भागबो। तू भागि जेबै? हम भागि जेबो। अरे बाप रे बा, एगो धिया पुता ने छै, आब की करबै तोरा तऽ? अरे हम बर्तन माजबै रौ। कनी एकरा तिकरा देबह तऽ की हेतै? पुतोहु बेटिये जकाँ होइ छै ने। आब हमरा बुझे है तो बर्तन माजल रौ। आ कनी हाथ लगा दिह एक रति, बाढ़ि ताढ़ि लऽ कऽ बहारि तहारि दिह। आ हमरा बुझे ई सब नहीं है तो जा छौ तऽ जा दे, छोड़ हमहूँ दे। जाइ छियै तऽ खैह कथी खाइ छह? भूखले नहि मरि गेल ह तऽ फेन कथी खाइ छियै? अरे सुन रे रौ। हाँ। आ तू कतऽ भागल जाइ छै? हम चलि जेबऽ। अरे बाप रे बाप, अच्छा रुक, आ कनिया हौ। हाँ, की कहै छह? अरे बाप रे बाप, आ कहलियै कि जे कनि बर्तन भाड़ा जे छह से कल पर राखि दह, माजि दै छी। हमरा बुते नहि हेतै। आय? हमरा बुते नहि हेतै। राखि ने दह। बर्तन माजि के अनबा तऽ कऽ के देबऽ खाय ला। अच्छा। आ बर्तन माजि के नहि देबऽ तऽ नहि देबऽ, कऽ के अन तऽ एकरा ही ढारि देबऽ पेट में। अरे बाप रे बाप, हम माजि दै छियौ, कथी लए एना बाजै छै? कनि नीक से बाजऽ ना। बर्तन माजि के देबऽ ना तो साँझ में देबऽ कऽ के खाय ला। अच्छा। आ नहि देबऽ, नहि देबऽ बर्तन माजि के तऽ पेट में एकरा ही ढारि देबऽ, हम चलि जेबऽ नैहरा। अरे बाप रे बाप, अच्छा ठीक छै, माजि देबै, तू जा। अच्छा ठीक छै, हम जाइ आ छी। तू जा, हम माजि देबै। बाप रे बाप। आ बाबू। अरे जिनरी भाटा, तू तऽ हमरा आगि लगा दै है। बाबू, आइ तो आप हम बहुत अरे खुश बाप रे छियौ। बाप, बाप रे बाप। आब हमर कनिया नहि भागतै, की करबह? अरे तोरा कनिया खातिर हम की की करै छियौ, बाप रे बाप। अच्छा की करबह, चलो आब। अच्छा चल, तू की की करबै छै हमरा से? बाप रे बाप, केहन बेटा पुतोहु अयलै। करम नहि केने झेलू कहियो, आ सेहो करम करऽ पड़ैया। बाप रे बाप, बुढ़ारी में कल चल लेते हमरा बुझे। झौरा कोन कोन करम करे छै हमरा बुझे। बाबू। आब की भेलौ? हम जाइ छियै काम करे ला, कनी टांग लऽ कऽ चिकन से माजि दिह। आ टांग लऽ कऽ माजि देबै रौ? नहि तऽ तरकारी और कच कच भऽ जेतौ। झिल्ली माता, तोरा एको रति लाज शरम छौ? बुढ़वा मारते छै, एहि पर पिछड़ते माथा कान फूटते, बुढ़वा मरते कि नहि रे? कनी सहियार के चिकन से, हम जाइ छियै, हमरा लेट होइ छौ। अच्छा तू जो। आब जे भगवान कोन करम केने झलू, बुढ़ारी में गजन क्या देलक बेटा पुतोहु। देखा तऽ चारि गोरा देखतै तऽ की कहतै जे बुढ़वा की सब करै छै? बाप रे बाप, हे भगवान, एहन दुख नहि ककरो दिह। एह बाप रे बाप, चारि गोरा में जाय आवे वाला छी, देखत कोई तऽ की कहतै बुढ़ारी में? हे भगवान, एहन बेटा पुतोहु नहि ककरो दिहा। बाप रे बाप, बड़ गजन करबैया, बुढ़ारी में बर्तन मजबैया। कहा आब कहते कनिया गोरो ढाबै ला, की करबै? बाप रे बाप। तोरा ई बर्तन ना भेला माजल? अरे बाप रे, मारिते छियै ना, की करबै? मशीन चार छै। बर्तन तऽ घूम फिर के माज लेता। अरे बा, नहि केना देखै, कोनो मशीन चलै छै जे ओहिमे जा देबै? खाली खाए ला बुझै छै की? जल्दी से बर्तन माज के आबा, ना तऽ हम ठोठ दे। हाँ हाँ हाँ, बाप रे बाप, मरबै कि जिंदा रहबै हौ? तो जल्दी से माज के लगा। बाप रे बाप, करतो छै बुढ़वा के गर्दन दाबे दाबे छै। कहो गौवा समाज को देखला नहीं ने, उठो भऽ के बुढ़वा के गर्दन दाबे छै। आब देखबो कम करे छी, कोइ जे देखते तऽ की कहते? बुढ़वा के गर्दन पुतोहु दाबे छै। भगवान, एहन बेटा पुतोहु नहि ककरो दिहा। बाप रे बाप। अच्छा, बुढ़वा आपके चारटा बर्तन माज लेलकै, आज आपके लूता बैठ रहलै। आब की करबै तऽ? तो चाय बना के लाबेगा ना। अरे बा, हम चाय बनेबै? तो के बना? तो चाय बना के दो। अच्छा ठीक छै, तू जा, हम चाय बना लै छी। बाप रे बाप, कथी कथी करे ई? ऐसे बढ़िया हम तो चुमौन कर ले तू। अब तू से कम से कम कनिया तो कऽ के ठीक है ना। अते गजन तऽ नहीं सह पड़ते, ऐसे निक हम चुमौन कर ले तू तो ठीक चला। बाप रे बाप, ई देह दान छौड़ा। बाबू। अरे जिंदगी बाटा, तू तो और हमर मन जाड़ दै छै। बर्तन माजि के दऽ देलह? अरे बर्तन तऽ माजि देलियौ, आब कहै छौ चाय बना दे। आब हम चाय बनायब। आ बाबू, चाय बनबै में बेसी भीड़ नहि पड़ै छै। अरे जिंदगी बाटा, तऽ बुझबे न करै छै। चूल्ही पर धऽ दिह, दूध धऽ दिह, चीनी धऽ दिह, चाय पत्ती धऽ दिह, 2 मिनट में चाय बनि जाइ छै। आ 2 मिनट में चाय बनै छै? बर्तन माजलू, थारी के कोर लगा कटि गेला। कुआर पर किया माजलह? से बीच में माजतह ने। आरो हमरा बर्तन माजे के प्रैक्टिस बनल छै। अच्छा, 1-2 दिन में सीख लेबह, बुझलह? हमहूँ थकल आयल छी। अरे कनी चाय बनाबऽ, हमहूँ पियब कनी आ कनियो के पिया देबै। दुनू दुनू कनिया पुतोह मिल के, दुनू बेटा पुतोह हमरा चाँद सँ खनियो टा नहि खा दैया। जा, बना दिह कनी, हम कनी ओंघराइ छी ओहि पर, ताबर हम कोदारि चला के आयल छियै। ये जे जे मन है तो जे जे कह दे। आब 2 दिन 3 दिन जीवो के ने, ऐसे निक भगवान उठा लेते तो हम चल जाता।